नमस्कार, टुटे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बिजली बाफत के महसूल नहीं तिरने बाद प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम के विद्युत काटल गेल मुख्य प्रशंसा। नेपाल विद्युत प्राधिकरण जनकपुर धाम स्थित प्रादेशिक अस्पताल के विद्युत लाइन कटलक अछि। प्राधिकरण के जनकपुर वितरण केंद्र रवि दिन दोपहर करीब 1:45 बजे के समय में अस्पताल के विद्युत कटलक अछि। प्रदेश के बड़का अस्पताल प्राधिकरण के बिजली बाफत के 1 करोड़ 20 लाख रुपया महसूल तिर अखन बाँकी रहल अछि। बेर बेर लिखित मौखिक ताकेता केलो पर अटेर केने बाद लाइन काटल गेल प्राधिकरण के वितरण केंद्र प्रमुख लखन लला मल्लिक जानकारी देने छनि। अहिना प्रादेशिक अस्पताल 15 महीना से विद्युत महसूल समेत नहि बुझौलक अछि। महसूल तिर बेर बेर मौखिक आग्रह आ लिखित पत्र पठायल गेल मुख्यमंत्री कार्यालय, सामाजिक विकास मंत्रालय लगायत में, मुदा मतलब नहि केने बाद बाध्य होइत लाइन अपने सब कटने प्रमुख मल्लिक जानकारी देलथि। बिजली के लाइन काटल गेलाक बाद अधिक गर्मी में रोगी सब समेत पंखा चलाबऽ नहि सकल छनि, तऽ बिजली नहि रहला सँ अस्पताल के कतेको उपकरण सब समेत बंद भेल अछि। करीब महसूल कहिया धरि तिरब, लिखित प्रतिबद्धता केने बाद मात्रे आब लाइन जोड़ब वितरण केंद्र प्रमुख मल्लिक जानकारी देलथि। धनुषा में पोखरि में डूबला से एक एक घर के 2 गोटे बालक के मृत्यु भेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 24 रहनिहार अली हसन अंसारी के जुड़वा बेटा 9 बरखक मोहम्मद अलकामा अंसारी आ मोहम्मद अब्दुल अंसारी के पोखरि में डूबला के बाद मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। जनकपुर 24 बसहिया में रहल गोगल प्रसाद नमूना माबी अगाड़ी के पोखरि में नहाय गेल समय दुनू बच्चा डूबल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक डीएसपी वेद प्रसाद गौतम जानकारी देने छथि। प्रहरी नकली कागजात पेश कऽ कऽ नेपाली नागरिकता लेने 10 गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेने अछि। काठमाडौँ उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय रवि दिन पत्रकार सम्मेलन करैत काठमाडौँ के विभिन्न स्थान में व्यापार व्यवसाय करैत आयल 10 गोटे भारतीय नागरिक के नेपाली नागरिकता सहित नियंत्रण में लऽ कऽ आइ सार्वजनिक केलक अछि। एके घर परिवार के बाप बेटा लगायत के विभिन्न स्थान से नेपाली नागरिकता लेने देखल गेल प्रहरी जानकारी देने छनि। ई सब गोटे के संग में से नेपाली नागरिकता, मतदाता परिचय पत्र, भारतीय पासपोर्ट अहिना भारतीय आधार कार्ड लगायत बरामद कयल गेल काठमाडौँ उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय के प्रमुख प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक मनोज कुमार केसी जानकारी देने छथि। ओ अखन 10 गोटे के नियंत्रण में लऽ कऽ कार्यवाही के प्रक्रिया आगा बढ़ायल गेल आ शंकास्पद किछु ऊपर अनुसंधान जारी रहल जिक्र केलथि। ठाउँका व्यक्तिहरूले एउटा समय परिवेशमा एउटा निश्चित समय अवधिमा नागरिकता लिए, विभिन्न जिल्लामा नागरिकता लिए र यहाँ चाहिँ विभिन्न ठाउँमा बसे। हामी पहिला के गर्थ्यौँ, एउटा व्यक्तिले यहाँ नागरिकता लियो, उसलाई हेर्थ्यौँ, त्यसैले त्यो प्याटर्नको रूपमा जान सक्ने अवस्था बनेका थिएन, विभिन्न जिल्लामा जान्ने अवस्था बनेको थिएन। त्यसैले अहिले हामीले एउटा ठाउँको मान्छे हामी, म योभन्दा पछाडि पनि भन्न सक्छु यहाँहरूलाई, त्यो ठाउँको धेरै मान्छे यहाँ आइसकेपछि एउटा त्यो टोल, एउटा त्यो सडकको एउटा त्यो टोल नै यहाँ आएको छ कि भन्ने हिसाबले अनुसन्धान गर्नुपर्ने अवस्था पनि बनेको छ। त्यसैले यो यसमा हामीले 10 जना अहिले अनुसन्धानमा ल्याएको अवस्था पनि छ। जस्तो एउटा शिवशङ्कर गुप्ता र फुलमती गुप्ताको जुन छोराहरू हुन्छ, छोरा, यो छोराहरूले विभिन्न ठाउँमा, कोही इन्डियामै छ, कोही नेपालमा छ, तर नेपालमा भएकोले भिन्न भिन्न ठाउँमा नागरिकता प्राप्त गरेको अवस्था छ। जो सिराकै विभिन्न ठाउँमा नागरिकता प्राप्त गरे उसको ठाउँ फरक फरक ठाउँबाट लिएको अवस्था छ। यहाँ त्यो हेर्नुभयो भने पनि त्यो फरक फरक ठाउँमा नागरिकता लिएको अवस्था देखा पर्छ र त्यसपछिको छोराहरूले त्यही हिसाबले नागरिकता प्राप्त गरेको अवस्था छ। त्यहाँ कसैले वंशजकै नागरिकता प्राप्त गरेको अवस्था पनि छ। प्रसाद विश्वनाथ प्रसाद गुप्ताको छोरा महेश प्रसाद गुप्ता, ऊ इन्डियन नागरिक, उहाँ नेपाल आउनुहुन्छ, एक ठाउँमा बस्नुहुन्छ र उहाँको छोराहरू हेर्नुभयो भने छोराहरू विभिन्न छोराहरू राजेश कुमार गुप्ता, मिनादेवी गुप्ता र भरत गुप्ता, जो स्नेहलता भनेको श्रीमती र ऊ हेर्दाखेरि पनि सबैले फरक फरक ठाउँबाट चाहिँ नागरिकता लिएको अवस्था पनि देखेको छ। यो ठाउँबाटै आएको छ, झुट्टा विवरण पेस गरेर आएको नागरिकता हो। त्यसैले यो नागरिकता ऐन अन्तर्गत कारबाही हुने र कसुरजन्य अपराधभित्रै पर्छ। निश्चित ठाउँको मान्छेले विभिन्न हिसाबले विभिन्न जिल्लामा एकै प्रकृतिको हिसाबले नागरिकता लिने देखिया छ। त्यसैले हामीले त्यो होल पटासेप फेरि मैले यहाँलाई निवेदन गरेँ। अब हाम्रो अनुसन्धान त्यहाँका धेरै त्यो बेलथरा रोड, इब्राहिमपट्टि बेलथरा रोडको प्राय धेरैले अथवा धेरै जनसङ्ख्या नै अथवा त्यो सम्पूर्ण धेरै मान्छेले हेर्नुपर्ने अवस्था बनेको हो कि भन्ने कुरा चाहिँ देखा पर्छ। हामीले भिन्न भिन्न एउटा मात्र फ्यामिलीको कुरा गरेनौँ, भिन्न भिन्न फ्यामिलीको कुरा हेऱ्यौँ यहाँ। र विभिन्न मिठाई पसल लिएको हाम्रो 5 ठाउँकोबाट हामीले अपरेसन गरेको हो यो। हामीले बिदाको दिनमा अलिकति बढी अपरेसन गर्ने हामीलाई ऊ पनि हुन्छ, त्यसैले गर्दा बिदाभरि यो 2 दिन लामो बिदामा चाहिँ अपरेसनको कामहरू गऱ्यौँ। त्यसैले गर्दा हामीले पाटन, हामीले कलङ्की, हामीले शङ्खमूल यहीँ, हामीले के अरे गङ्गपु लगायतको ठाउँहरूबाट एकैचोटि हामीले यो हामीले हाम्रो कारबाही सुरु गऱ्यौँ र यो प्रक्रिया गरेका छौँ। र हाम्रा केही अनुसन्धानहरू आज हामीले 10 जनाको कुरा मात्रै गऱ्यौँ, त्योभन्दा अरू मान्छेहरूको अनुसन्धानको चरणमा हामी गइसकेका छौँ र त्यो चिजहरू हामी हेर्दैछौँ। त्यो कुराहरू चाहिँ हामीले यहाँ तपाईँहरूलाई अनुसन्धानको कुराहरू चाहिँ बोलाएका छैनौँ र हामी अब चाहिँ कारबाहीको प्रक्रियामा जाने। अब नियंत्रण में रहल भारत बिहार घर भेल हाल काठमांडू के शंखमूल रहनिहार भरत प्रसाद गुप्ता, राहुल गुप्ता, ज्ञानमती देवी गुप्ता आ गोपाल गुप्ता तहिना बिहारे घर रहल हाल ललितपुर के लगन खेल रहनिहार राम सुंदर गुप्ता, गेंगबू वसनिहार राम प्रवेश गुप्ता, अहिना कलंकी रहनिहार भरत गुप्ता, स्नेहलता गुप्ता, मीन देवी गुप्ता आ राजेश कुमार गुप्ता रहल प्रहरी जानकारी दिलथि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड मंत्रिमंडल विस्तार आ हेरफेर केने छन्। रवि दिन प्रधानमंत्री प्रचण्ड नेपाली कांग्रेस के सुरेन्द्र आचार्य के महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री में नियुक्त केलथि। अहिना एहिसँ पहिने ई मंत्रालय के जिम्मेवारी में रहल महेंद्र राय यादव के खाने पानी मंत्रालय के जिम्मेवारी देल गेल अछि। नवनियुक्त मंत्री के आइ राष्ट्रपति कार्यालय शीतल निवास में शपथ ग्रहण करायल गेल शीतल निवास स्रोत समेत जानकारी देलक अछि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के विषय में प्रतिनिधि सभा के बजट अधिवेशन के पहिल बैसार में सत्ता पक्ष आ प्रतिपक्ष बीच आरोप प्रत्यारोप भेल अछि। रवि दिन बैसल बैसार में सांसद सब बीच नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के विषय में आरोप प्रत्यारोप भेल छल। बैसार में एमाले सांसद पदम गिरी कोनो समय में कयल गेल अनियमितता के घटना के छानबीन के दायरा में आनऽ पड़त जिक्र केलनि तऽ अखन पूरा देशे के ध्यान नकली शरणार्थी बना कऽ लऽ जा रहल घटना में केंद्रित रहलासँ एहिमे संलग्न सबके छानबीन के दायरा में आनऽ ओ मांग केलथि। घटना में संलग्न रहल किछु व्यक्ति के छोड़ बयान फेरऽ के काज समेत भऽ रहल जिक्र करैत एहिके राजनीतिक रंग देबऽ नहि जायल जिक्र केलनि। बैसार में माओवादी सांसद माधव सापकोटा प्रमुख प्रतिपक्षी संसद कब्जा कर उद्देश्य से विषय अंतर कर रहल कहैत नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में रहल टोप बहादुर रायमाझी के प्रहरी समक्ष बुझाव सुझाव समेत देने छनि। तहिना कांग्रेस सांसद रामहरि खतिवड़ा नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में संलग्न व्यक्ति के कार्यवाही के भागीदार होब तैयार रहल जिक्र केलनि। ओ भ्रष्टाचारी बचाव काज बंद करऽ पड़त कहैत एहि विषय में अपन सहभागिता पुष्टि भेल तऽ कोनो कार्यवाही भोग लेल तैयार रहल जानकारी देने छथि। तहिना बैसार में एमाले सांसद रघुजी पंत आरोप प्रत्यारोप भेलो पर अपने सब सत्य तथ्य में विश्वास राखब जिक्र केलनि। ओ नागरिकता विधेयक के पुनः राष्ट्रपति सब प्रमाणीकरण केनाइ आ ई करबाक तैयारी भऽ रहल प्रति आपत्ति जनौने छथि। काम भयो, आजका मितिसम्म लत्याउने काम भयो। हामी भन्न चाहन्छौँ जुनसुकै हिसाबले जुनसुकै क्षेत्रमा भएका भ्रष्टाचारहरू हुन्, अनियमितताहरू हुन्, कानुनलाई हातमा लिने कुराहरू हुन्, यी सबै विषयहरूलाई अब छानबिनको दायरामा ल्याउनुपर्छ, कानुनको दायरामा ल्याउनुपर्छ र एउटा निष्पक्षता कायम गर्नुपर्छ, मुलुकमा सुशासन कायम गर्नुपर्छ भन्ने पक्षमा हामी दृढताका साथ हिजोदेखि नै उभिएका छौँ। सभामुख महोदय, अहिले सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूले बाहिर भन्दै हिँड्नुभएको छ, हामीले यो भ्रष्टाचारको सवालमा यो टेलर मात्रै हो, फिल्म त आउन बाँकी नै छ भनेर सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू भन्दै हुनुहुन्छ। सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू, हामी फिल्म हेर्नका निम्ति आतुर छौँ। हामी तपाईँले फिल्म देखाउनुहुन्छ भने टिकट काटेर बसेका छौँ। सभामुख महोदय, हामी टिकट काटेर बसेका छौँ, फिल्म देखाउनुहोस्। हामीलाई अब विश्वास छ, अब वाइड बडी घोटाला काण्ड के हो छानबिन गरौँ, बाँसबारी जग्गा घोटाला काण्ड के हो त्यसलाई पनि छानबिन गरौँ, बाल मन्दिर जग्गा घोटाला काण्ड, त्यस्तै गरेर माता तीर्थ जग्गा घोटाला काण्ड, यति काण्ड, ओम्नी काण्ड, लडाकु शिविरका घोटाला काण्ड जहाँ अरबौँ रुपियाँ राज्यको सम्पत्ति लुटिएको थियो, ती काण्डहरू, सिसिटिभी फुटेज र बजेटमा बिचौलिया ल्याएका काण्डहरू, यस्ता तमाम काण्डहरू अब यो अधिवेशनमा गम्भीरताका साथ छलफल गरौँ र यस्ता सबै काण्डमा मुछेकाहरूलाई एक एक गरेर कारवाही गर्ने हिम्मत हामीले गर्नुपर्छ। त्यसका निम्ति नेकपा एमाले एकताबद्ध हुन्छ र हाम्रो साथ र सहयोग रहन्छ। सभामुख महोदय, म यो राख्न चाहन्छु। र सँगसँगै भनिएको छ, हामी कसैलाई पनि दोषीलाई उम्क्याउनुपर्छ भन्ने पक्षमा छैनौँ, दोषी कारवाही होस्। तर प्रतिपक्षका साथीहरूले छापामार शैलीमा के आफ्ना कुराहरू राख्नुभयो, त्यसका लागि धन्यवाद। म प्रमुख प्रतिपक्ष साँच्चै भ्रष्टाचारीहरूलाई कारवाही गर्नका लागि इमान्दार हो भने तपाईँहरू विषय अन्तर नगर्नुहोस्। सम्माननीय प्रधानमन्त्रीले बोलेका कुराहरूलाई जे खिसिटुरी गरिराख्नु भएको छ, तपाईँहरूले त्यसलाई तपाईँहरूलाई नै त्यसले नाङ्गो भनेर राखेको छ। इमान्दारिताका पूर्वक टोपबहादुर रायमाझीलाई ल्याएर तपाईँहरूले कानुनको दायरामा बुझाउनुहोस्, त्यसैमा तपाईँहरूको कल्याण छ। त्यसैले म अनुरोध गर्न चाहन्छु, विषयलाई विषय अन्तर गर्ने, खिसिटिउरी गर्ने र थापामार शैलीमा सदन कब्जा गर्ने जे तपाईँहरूको शैली छ, यसले तपाईँहरूलाई राजनीतिक ढङ्गले प्रस्तुत गरेन। म विनम्रतापूर्वक सम्माननीय सभामुख महोदय मार्फत प्रमुख प्रतिपक्षलाई अनुरोध गर्न चाहन्छु। धन्यवाद। बैसार में सांसद अमरेश कुमार सिंह नकली भूटानी शरणार्थी घटना में संलग्न नेता आ कर्मचारी के कार्यवाही करऽ लेल मांग केलथि। अहिना सांसद ज्ञान बहादुर शाही नकली भूटानी शरणार्थी बनाव घटना में संलग्न के कार्यवाही करऽ लेल मांग केने छलथि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड राज्य के निकाय कर कार्य संपादन के संबंध में जनसमक्ष आन दायित्व आम संचार माध्यम के रहल जिक्र केलनि। गोरखापत्र संस्था के 61वां वर्ष प्रवेश के अवसर में रविदिन काठमाडौँ में आयोजित कार्यक्रम में प्रधानमंत्री प्रचण्ड राज्य के सबटा काम कार्यवाही के पारदर्शी कर पर कहैत राज्य के निकाय कर कार्य कार्य संपादन के संबंध में जनसमक्ष आन दायित्व संचार माध्यम के रहल जिक्र केलनि। नागरिक सुसूचित रहला सँ मात्रै संघीय लोकतांत्रिक गणतंत्र सबल बन सक हिनकर कहब छल। ओ राज्य के हरेक अंग आ निकाय के कार्य संपादन प्रति जिम्मेवार, उत्तरदायी आ सबल बनाब चारिम अंग के रूप में संचार माध्यम निर्वाह करैत आयल भूमिका महत्वपूर्ण रहल उल्लेख केलथि। सही सूचना आ जानकारी सँ सूचित भेल नागरिक के अधिकार प्रत्यारोपित कर आम संचार जिम्मेवार होबऽ पड़त आ ओ एहि प्रति जोर समेत देलनि। ओ राष्ट्रीय एकता आ समाज में सकारात्मक संदेश देबाक लेल सरकारी संचार माध्यम सँ विशेष ध्यान देबऽ पड़त जिक्र केलनि। त्यसैले सञ्चार माध्यमलाई वाचडगका रूपमा लिने गरिएको छ। यो भूमिका आगामी दिनमा अझ सशक्त बन्न सक्नुपर्दछ। सही सूचना र जानकारीबाट सूचित हुने नागरिकको अधिकार प्रत्याभूत गर्न आम सञ्चार जिम्मेवार बन्न सक्नुपर्छ। आजको सन्दर्भमा आम सञ्चारको भूमिका र योगदान प्रशंसनीय पनि छ र ऐतिहासिक रूपले महत्त्वपूर्ण पनि छ। गोरखापत्र संस्थान र गोरखापत्रको नेतृत्व सुशासन र समृद्धिको लक्ष्यप्रति जवाबदेही र इमान्दार भएर मात्र आम सञ्चार जगतमा सरकार र सरकारी सञ्चार माध्यमप्रतिको विश्वसनीयता कायम राख्न र अभिवृद्धि गर्न सकिन्छ। राज्य र जनताको बिचमा, सरकार र जनताको बिचमा गतिशील पूर्णको रूपमा गोरखापत्रले अझ सबल भूमिका खेल्न सक्नुपर्दछ। संस्थाको नेतृत्वले जहिले पनि निष्पक्षता, स्वतन्त्रता, संस्थागत एवं पेसागत हित र सुरक्षा, संस्थाभित्र कार्यरत सदस्यहरूको वृद्धि विकास र अभिभावकत्वमा विशेष ध्यान दिन आवश्यक छ। र राष्ट्रिय एकता, समाजमा एउटा आत्मविश्वास र सकारात्मक सोचको विकास गर्न पनि सरकारी सञ्चार माध्यमहरूले नेतृत्वलाई ओ राष्ट्र के इतिहास आ सभ्यता जोड़ने गोरखापत्र संस्था के अखन के डिजिटल युग सुशोभित बनावा आंतरिक सुधार तथा पुनः संरचना आवश्यक रहल जिक्र केलथि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल अपन केंद्रीय कार्यकारिणी समिति के बैसार आह्वान केलक अछि। बैसार या बैसाख 27 गते भिन्सर 11 बजे बैसक जेहन आह्वान कयल गेल। यह पार्टी के कार्यकारिणी समिति सदस्य शिवलाल थापा जानकारी देलथि। पार्टी के विधान अधिवेशन, सरकार में सहभागिता लगायत के विषय में छलफल करबाक लेल ई बैसार बजाओल गेल पार्टी कार्यालय जानकारी देलक अछि। जनता समाजवादी पार्टी अपन जनप्रतिनिधि के विवरण समावेश कऽ पुस्तिका प्रकाशन सेहो करऽ लागल अछि। पार्टी के केंद्रीय सूचना संचार प्रकाशन तथा प्रचार विभाग के बैसार से ई निर्णय कयल गेल अछि। स्थानीय तह के पदाधिकारी से लऽ कऽ संघीय सांसद धरि के विवरण पुस्तक में समावेश करऽ जेहन प्रकाशन कयल गेल विभाग के प्रमुख पूर्ण बस्नेत जानकारी देलनि। हिनकर अनुसार पार्टी के संयंत्र आ निर्वाचन आयोग संग पुस्तक प्रकाशन के लेल आवश्यक समन्वय सेहो कयल जायत। नेपाली राष्ट्रिय क्रिकेट टीम के संदीप लामिछाने विरुद्ध पड़ल मुद्दा के रवि दिन के सुनवाई स्थगित भेल अछि। जाहेरीकर्ता सँ अंतरिम क्षतिपूर्ति के लेल निवेदन पड़ल बाद रवि दिन के लेल तोकल गेल पेशी स्थगित भेल अछि। रवि दिन संदीप के मुद्दा न्यायाधीश प्रकाश प्रसाद पंडित के इजलास में पड़ल सर मुदा आब मुख्य मुद्दा के ठाम में क्षतिपूर्ति के निवेदन के प्राथमिकता में राखल जायत। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के दोषी के कार्यवाही कर से पाछा नहीं हट सरकार के सुझाव देने सैन। रवि दिन विराटनगर विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करैत अध्यक्ष नेपाल नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में संलग्न छोट या बड़का सबके कार्यवाही कर पड़ल कहैत सरकार के आ पाछा नहीं हटल जिक्र केलनि। ओ दोषी के बचाव आयल केहनो उच्च दबाव के आगा कोनो हालत में सरकार नहीं झुके ओ जिक्र केलनि। तहिना अध्यक्ष नेपाल प्रदेश 1 के नामाकरण कोशी प्रदेश में सहमति भ चुकला से आ साझा पहिचान रहला से विरोध करे के औचित्य नहीं है जिक्र केलनि। ओ कोशी नामाकरण कोनो धर्म आ संस्कृति संग नहीं जोड़ल गेल आ प्राकृतिक संपदा रहला से एहिके अपनत्व महसूस क के आगा बढ़ लेल जिक्र केलथि। आयो त्यसलाई चाहिँ अब जनतालाई हामीले सम्झाएर त्यो सबैको साझा पहिचान हो भन्ने कुराको रूपमा स्थापित गरेर सबैले अपनत्व महसुस गरेर यो कुनै धर्मसँग जोडिया छैन, कुनै संस्कृतिसँग जोडिया छैन, नेपालको प्राकृतिक सम्पदा हो यो, कोशी हामी सबैको गौरव हो यो, सगरमाथा पनि गौरवै हुन्थ्यो, त्यसमा हामीलाई कुनै आपत्ति थिएन। अब कोशीमा सहमति भइसकेपछि त्यसलाई चाहिँ हामीले मानेर सम्झाएर जानुपर्छ। तर दबाबको सामु झुक्नु हुँदैन भने आम सबैको मान्यता छ। दोषी निर्दोषी नपरौँ, दोषी नअङ्क्यौँ भन्ने मान्यतालाई ध्यानमा राखिकन बदमासी गर्ने जोसुकै किन नहुन्, जतिसुकै ठुलो ओहदाका किन नहुन्, उनीहरूलाई चाहिँ कानुनको दायरा हो। अध्यक्ष नेपाल कोशी प्रदेश की सबटा जाति जाति भाषा धर्म आ संस्कृति के संरक्षण के साथे कोनो समुदाय अपहेलित वा उपेक्षित भेल महसूस नहीं है तेना के सरकार काज करत उल्लेख केलनि। परराष्ट्र मंत्री नारायण प्रकाश एनपी साउद बेलायती राजा चार्ल्स तृतीय आ प्रधानमंत्री ऋषि सुनकर संग भेंटवार्ता केने छनि। शनिदिन बेलायती राजा चार्ल्स तृतीय आ रानी कैमिला के शुभ राज्य अभिषेक कार्यक्रम में सहभागी भेल साउद उच्च स्तरीय भेंटवार्ता केलथि। परराष्ट्र मंत्री साउद राज्य अभिषेक कार्यक्रम के अवसर में राजा चार्ल्स तृतीय द्वारा विश्व के विभिन्न देश से आयल अपन पाहुन सबके सम्मान में आयोजित रात्रि भोजन में सहभागी भेल छलनि। रात्रि भोजन वर्किंग दरबार में आयोजना कयल गेल छल त एहि अवसर में परराष्ट्र मंत्री साउद बेलायती राजा चार्ल्स तृतीय राज परिवार के अन्य सदस्य आ प्रधानमंत्री ऋषि सुनकर लगायत संग भेंटवार्ता केने बेलायत स्थित नेपाली दूतावास जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। एहि अवसर में मंत्री साउद विभिन्न विषय में बातचीत समेत केने छलनि। अहिना एहि अवसर में मंत्री साउद विश्व के विभिन्न देश से आयल राजनीतिज्ञ आ मंत्री सब संग सेहो बातचीत केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में एक ही दिन 1200 रुपया से सोन के दाम घटल अछि त चांदी के दाम स्थिर रहल अछि। नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ के अनुसार रवि दिन छापावाल सोना तोला के 1,10,600 रुपया में कारोबार भ रहल अछि। तहिना तेजाबी सोन के दाम तोला के 1,10,500 रुपया निर्धारण कयल गेल। बीतल बृहस्पति दिन अखन धरि के उच्च 1,11,800 रुपया में सोन कारोबार भेल छल त अहिना रवि दिन चांदी के दाम स्थिर रहल अछि। चांदी आइ तोला के 1,445 रुपया में खरीद बिक्री भ रहल है। एहिसँ पहिने चांदी खरीद बिक्री या दाम में सेहो भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।